छै सौंसे आगि मुत्ता पूरा हम गाँव नहि में। छी मन पर ए, कहाँ गेली मधुमक्खिया वाली ए ए अहाँ के बेटा कहाँ गेल, कहाँ गेल बेटा? अहाँके की भेल? ई के बंदरी है? यौ अपन झापड़ वाले छी, एकर बेटा हमर मुंह कान झरका देलक। बाप रे, से अहाँ साथी है केलक? हँ, हम दुनू प्राणी घर में चली, सुहाग रात मनावे चली आ जाके से बम मुँह फोड़ अथी देलक, देलक। पूरा झरस पड़ै गेल। ये हमहूँ दुनू प्राणी निकास बारी करे कैल छली खेती में, आ से बम फोड़ देलक हमरा दुनू प्राणी के बीच में। बच गेली, नहीं तो हम दुनू झरक जती। अहाँ के बेटा के हम मार देबै, छोड़ब नहीं हम। कहाँ गेल? ए, हटी ना, हटी ना। हमहूँ नहि कहाँ गेल अहाँ के छोड़ब। बेटा? बेटा नहीं आले ये बौआ, नहीं आले हमर बेटा। माने तो कहाँ गेल हन? आँय, ये अथी सिखाबै छियै पूरे ने घर गांव घर के लोग के? हम आँय? किया सिखेबै, पता नहीं कतौ रहि गेलै, नहि रहि गेलै। दिवाली के दिन में ओना के मना केली कि बेटा नहीं जो कतौ, तैयो घर से निकल गेलै। हमरा की कहै छी? की कहै बाप छी? किनको मानबे नहि आबै करै। दियौ आइ। देखू अहाँ सब हमर चाची लागब, ताहि दुआरे हम अहाँ सबके कहै छी, अपन बेटा के समझा के रखियौ, बुझा के रखियौ। आइ हमर मुंह झरका देलक, केकरो कुछो झरका देतै, केकरो कुछो झरका देतै तऽ सबटा उड़न देबै लए अहींके ने आयत? आँय? की कहियौ, की अरे कहियौ? तोरी के हैया छोड़े। कहाँ हो? हैया चौकी तो ए तोरी बा, ए सरवा, निकल निकल। निकल सरवा। निकालो ये, निकालो ओकरा, मारू चार चटी का अखन तो बाप रख ले। देख ली, देख ली बम, देख ली बाप। मार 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 मार। ए हट्टा, मजा आबे ओकरा। काहे देह हाथ झरक देता? देह हाथ झरक देता दोसरा के, देह हाथ झरका दे। हमरा जे चुगली बना देलक हँ बिलाइ नहि तऽ मुँह कान, हमर घर वाला हमरा रात के पुछबो नहि करत। आँय, आ कहूँ दूसरा मौगी के लेके चलि जायत तऽ हम की करब? हम तऽ सारी जिंदगी रड़बे रहि जायब। आँय, से अहाँके ज्ञान नहि यऽ? तोरा कहै छलौ ने जो कतौ, कहै छलियौ ना? आँय, तोरा मस्ती सुझैत रहै हँ? कथी कथी केली तोरा? देख तऽ बेचारी के मुँह कान केहन भऽ गेलै। आँय, ये कर तू गेल छलियै मुँह कान झरकाबा सबके, सबके आगे में बम फोड़ै ला, पिछुआरा झरका देलकै हँ। बेचारी के लहर मारै है। क्या करे छलियै? 20 बार मना केलियौ घर से बाहर नहीं निकलते, तू बाहर किया गेलही? किया गेलही बाहर? ए मारुआ, तोरा से कुछ नहीं हो। नहीं तो और बस पंचायती सब करीब बैठा। हो जाए और पंचायती बैठा, एकरा पर जुर्माना लगाओ, जुर्माना लगाओ एकरा पर। हम नहीं बुझलिए जे हम चले जेते, हम नहीं बुझे छलिए, बुझतिए तऽ हम नहीं बोलतिए। देखली तोरा हंसी मजाक में की हाल भेलै सब के? हमरा मुंह कान देख के सब गाड़ी जब गला बम पोले है गाड़ी दिवाली में तो हम पोलिया ताहि दुआरे पोलिया अगला दिन में चले गेल। माफी मांग, सबसे माफी मांग। अरे बम में फटाका फोड़े के चले त साइड में फोड़ते रहा कि 10 गोरा के बीच में तू बम फोड़ के भाग जेबी? ए, तू बा अपना अपना तो गलती मुंह लगेबी रे, मुंह लगेबी, मुंह कथी लगेबी। गलती कर, कथी गलती कर लिए रे? तू दुनू चाबो किया लोद पर जाला पीले चला, लोद के किया गिन पे चला? बा, बा, बाथरूम नहीं हेतै दुआरे ने रे। बाथरूम बना ले बच्चे नहीं था। एक बार सोचलिए न बना लेबे त तै तो मतलब कि लोद चलक के गिना देबा तू। तू तू हम सब मैदान पर मैदान कर मैदान कोई में लगा देबै हाँ। आ उड़ा देबै। बम वाले जे भेलै से भेलै, हमर धिया पुता के माफ कर दे। गलती भऽ गेला जुना लाल चाचा, माफ कर दे। आज के बाद फिर करबी? नहीं। बाप रे। अब नहीं आना हाथी मत। सुनू ना। हाँ। चलू, अभी सुधर गेलै है। देखियौ, मैं मुसमात है, बेचारी के घर वाला नहीं है, मैं के मजबूरी समझियो से बुझते कोई। बेचारी मेहनत मजदूरी कऽ के अहाँ के पढ़ाबै है, लिखाबै है, आ तब अहाँ मैं के साथ एना व्यवहार करबै? आँय, एकलौता छी, सबसे हमरा के रहू, सबसे उलन उपराग सुनेते बस सब दिन। तोरा पटी वाली टेंशन नहीं करू, हम सब कोई जुर्माना नहीं लेब अहाँके। अहाँके एहि दुआरे समझलियै कि अपना बेटा के शासन करू, बुझलियै? ठीक है, हम जाइ छी। दूसरा गोरा रहत रह तऽ छोड़त रहा? सही कहै छी। गाँव घर के छी तब ने छोड़ देली। हाँ, सही कहै छी। चलै छी, ध्यान देबै बेटा पे। ए छोरा, अगली बार से ई गलती नहीं करिए। नहीं। छठो में नहीं एना फोड़ फाड़ दिए केको देह आर पे। नहीं, अब नहीं, कान पकड़े। हाँ, ठीक है, चलू ये। ठीक है, एक मिनट सुनिए, ऐसा गलती नहीं होना चाहिए। चलू। ठीक ना है। हम समझा देली तऽ अहाँके समझेला जरूरी है। चलू। गलती करबी यहाँ नारो? नहीं, मैं अब नहीं। नहीं, नहीं करबी है? नहीं। धिया पुता छै ना, तखन ओहो धिया पुता के समझा दही कि छठ दिवाली में एहन गलती नहीं करते। ठीक है, कह दे। ठीक है, बात को अमल में आओ, जब समझ जाओ। अले जे गलती हम के लिए उ गलती आओ जब नहीं कहलाओ, भूलो के नहीं एहन गलती। अले बम पतका जब फोड़ला छियै, कोई ठीक है आँय? अहाँ दोसरो के झलका सकै छियै या तो अपनो झलकि सकै छियै, ताहि दुआरे बम फटक्का बलका बला नहि पोलब। अरे जे छोटा मोटा होए, छुलछुली होए, मिलचैती पटक्का होए, ई सब फोलब, लेकिन बलका बलका बम नहि फोलब, नहि तऽ हाथ पैर जलकि जायत, दोसरोके मुँह कान जलकि जेतै। तऽ जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, बुझलहुँ कि नहि दर्शक बन्धु?